नमस्कार, टुडे टॉक में अपने सम्पूर्ण गोटेके स्वागत अछि। हम चाँदनी आइ हमसब बातचीत करब जे एकदम गर्मीके संग जे छै से रौदा सेहो बहुत ज्यादा छै अपना सबके इम्हर आ ताप गर्म जे छै से बढ़ि रहल छै। आ ओहि क्रममे आइ हमसब जे स्किन डॉक्टरके बजेने छियनि आ हुनका चिर परिचित व्यक्ति छथिन जे प्रदेश सभा सदस्य भी जनक पार्टीसँ प्रत्याशी जे उम्मेदवार देने छलखिन सदस्यके आ स्किन डॉक्टर प्रसन्न झा से छथिन। हुनका हम सब पहिले स्वागत करब तब विस्तृत बातचीत करब जे राजनीतिक के और अखन के जे गर्मी में स्किन के केना केयर कयल जाय, जे विभिन्न ठाम में स्किन खराब के संगे संगे ज्यादा जे छै से अखन स्किन कैंसर के प्रॉब्लम जे छै से बढ़ल जा रहल छै। पहिले हुनका स्वागत करी। अपने के स्वागत छै डॉक्टर साहब। बहुत बहुत धन्यवाद चाँदनी, हमरा ई अवसर देबऽके लेल, बाजऽके लेल अपन देश। अखन ई राजनीतिक प्लस ई डॉक्टर अपने केना कऽ कऽ दुनू चीज जे छै से एतऽसँ लऽ कऽ काठमाण्डू, काठमाण्डूसँ लऽ कऽ जनकपुर केना अपने खेबै छी? जी जी, ओ अहाँके मैनेज करऽ पड़ै छै। अहाँके ई मैनेजमेन्टके स्किल हमर मास्टरके टाइमेमे डेभलप भऽ गेल छलै, जखन अहाँके 24 घन्टा 20 घन्टा खटऽ पड़ै छलै BHU जेहन बड़का इंस्टीट्यूशनमे। तऽ हमरा की बुझाइए आइके दिनमे जे हम ई रोल कऽ रहल छी, दूटा रोल खास कऽ कऽ निभा रहल छी, एकटा एज अ डर्मेटोलॉजिस्ट, छाला रोग विशेषज्ञ, आरो एकटा एज अ पोलिटिशियन। तऽ ओ दुनू रोलके हमरा खासे प्रेशर नहि बुझाइए, कैलाकि हम एहन माहौलसँ पहिने झेल चुकल छी, ताहि लेल ई टाइम मैनेजमेंट करऽ पड़ैए। एक तऽ अहाँ एहिसँ पहिने बाहर रहै छलियै, बाहर जे छै से पेशेंट सबके अपने चेकअप कऽ कऽ बाहरसँ अपने जनकपुर धाममे एलियै। एक बैग जे छै से एहिठाम एकटा सोच बना कऽ रहने रखने रहियै जे एहिठाम स्किनके बढ़िआँसँ बढ़िआँ जतेक हेतै इलाज करबै बिरामी सबके, लेकिन अचानक फिर राजनीतिक क्षेत्रमे केना अपने चलि गेलियै? जी चाँदनी जी, उएह बात छै। जेनाकि हम एतऽ एली, हम तऽ क्वालिटी जगहसँ पढ़ि कऽ आयल छी खूब, अहाँके एम्स BHU जेहन इंस्टीट्यूशन। हम हमर एक्सपेक्टेशन की छलै ओहि टाइममे जे आदमीके रहै से एज अ डॉक्टर नेपालोमे एहिमे क्वालिटी सर्विस हेतै खूब नीक मानि, लेकिन हमर मोन छलै कि जनकपुरमे हम सेवा करी। जनकपुरमे एली, लेकिन देखलियै एतऽ क्वालिटीसँ बेसी विकृति सब कनि बेसी छै। अहाँके क्वालिटी खूब कम आर विकृति सब अहाँके खूब ज्यादा महसूस भेल कि हमरा। ताहि लेल हमरा बुझायल विकृतिसँ आब केना उठब। भने एज अ डॉक्टर तऽ हमर हाथ बढ़ायल अइ, हम लिमिटेड कऽ सकै छी कोनो आदमीके लेल छाला रोगमे खास कऽ कऽ मात्र, ओहो जे हमरा लग पहुँचल नहि तऽ अहाँके एते विकृतिवला जगह सब छै। अहाँके कहू ई अहाँके मधेश वैज्ञानिक प्रतिष्ठान हुनका कोनो बाते नहि छै, तऽ पूरा भरल छै पूरा प्रदेश। की केहन विकृति सब देखेलियै? विकृति बहुते विकृति सब छै। जेना चाँदनी जी एग्जाम्पल लऽ लिअ अपने कि सबसँ बड़का विकृति एकटा दलालीकरण हम मानै छी। दलालीमे केहन? दलालीकरण भेल जेनाकि हम एक बीचमे जानकी मेडिकल कॉलेजमे असिस्टेंट प्रोफेसरके रूपमे काम कर चुकल छी। जानकी सिटी हॉस्पिटलमे पठबै छलै 10टा बिरामीके कोनो सर्विस लेबऽके लेल, मशीन तशीन रहै छल, 10टामे कए गोटा पहुँचै छलै? 2 गोटा। बाँकी 8 गोटा फेर फॉलोअपमे अबै छलै तऽ कहाँ कहाँ 2-3 ठामसँ देखा कऽ अबै छलै। हमसब पूछै छलियै कहाँ छै यौ तोरा कौन सा, तऽ कहै छै बीचमे केओ आदमी भेट भऽ गेल। ई पूछऽ कारण कहै छै हे एतऽ बेस्ट डॉक्टर अइ हो, एतऽ चल एतऽ देखो, आ 10,000के बिल लुटि लेलक बिना ठीक केने। स्किनोमे अहाँके कहू ने ई जे एकटा ई लालगढ़ सब छै जे कहू ने अहाँके आदमीके दिल दिलमे बसि गेल छै ने लालगढ़, एकटा खूब नीक जगह छै कहि कऽ ओतऽके सर्विस देखिए अहाँके 10टा पर्चामे एकटामे ठीक डायग्नोसिस भेटत अहाँके, एक तऽ मिस डायग्नोसिस, दोसर विकृति। आदमी सबमे के अहाँके मनसँ खेला रहल छै ई सब साफ साफ बात छै। गरीब आदमीके बाँकी आदमी सबके जे छै सोसाइटीमे एते विश्वास कऽ के आदमी सब लालगढ़के नाममे हो जाइ छै। हमरो दुःख लगैए एते विश्वास कऽ के आदमी सब कोन कोन जिलासँ सिरा सप्तरी महोत्तरी दूर दूरसँ अबै छै लालगढ़, इवन अहाँके India border Indo Nepal border सबसँ। ए लालगढ़मे खूब नीक छौ, एकटा फैल गेल छै कैलाकि शुरूमे खूब नीक गेल छल लेप्रोसीके लेल, अखन विकृति सब बढ़ि गेल छै ओ जगह सब। जाइ छै अंधविश्वाससँ ओतऽ जाके एक तऽ मिस डायग्नोसिस केलक, हजारोके दबाइ लिख देलक, आ रे बा हमर OPD मे आबै छै देखै छै एक तऽ डायग्नोसिस ठीक तू 5,000 लऽ रहल छै पर डायग्नोसिस तऽ कमसँ कम ठीक कर ताकि चित्त बुझतै आदमी सबके। तऽ ई हम खाली छाला रोगमे एकटा कहि रहल छी अपनेके, तऽ विचार करू दोसर विभागमे कते जेना आओर मेडिसिनेके साथी सब छै तऽ हम कहै छी कि तू तऽ एहन नीक डॉक्टर से एम्स से पढ़ल, हमर एम्स के साथी कल्याण सब तऽ कथी कहै छै हमरा ओ डॉक्टर से हमर एथिक्स से नहि हम दलाली करब नहि करियै कहूँ सिन्टे हमरा एके सेन्टेन्समे कहै छथिन ओसब। हम जाहि दिन दलालीकरण करऽ लगली, जाहि दिन एजेंटसँ पैसा लगली, हमरो OPD मे 100 गोटा आयत। ताहि सृजना करऽवलाके तऽ ओकरा सबके अहाँके ई विकृति सबके कम करऽके लेल हमरा मालूम छलै कि खाला छाला खाली छाला रोग विशेषज्ञ भऽ कऽ हम किछो नहि कऽ सकै छी, हमरासँ देखल नहि भेल, ताहि लेल पॉलिटिक्समे छिटली हम, ताकि कमसँ कम अपन जे अइ स्वास्थ्यके कमसँ कम ओ ठीक कऽ दी, कमसँ कम ओ हम जिम्मा। एहिमे अहाँके बातसँ जेना लागि रहल छै कि जेना सत्ता आओर पावरके एकदम ज्यादा जरूरी छै हरेक सेक्टर, ई से एकदम। जेना अखन स्किनके अपना सब बातचीत करबै जे सबसँ अखन देखल जाय अगर तुलनात्मक रूपमे तऽ विभिन्न ठाममे जे छै से स्किन कैंसर जे छै से विदेश सबमे होइ छै, लेकिन अखन खास कऽ कऽ देखल जाय तऽ ई अपना सबके धनुषा मतरी नहि कहि कऽ पूरे नेपालोमे जे छै से स्किन कैंसरके विशेष ज्यादा जे छै प्रॉब्लम देखल गेल अछि। ई किया होइ छै, एकर बचबाक उपाय सब की हो सकै? जी अहाँके स्किन कैंसर खास कऽ कऽ विदेशमे जेना अपने कहल गेलिन सबसँ बेसी स्किन कैंसर अपने ऑस्ट्रेलियामे देखऽ पड़ै छै, जे विदेशोमे ऑस्ट्रेलियामे। दूटा कारण की छै, एक तऽ ओकर सबके स्किन टाइप फिट्जपैट्रिक टाइप 1 होइ छै, खूब माने लाइट पिगमेंटेशन भेल, ताकि जे मेलानिन होइ छै जे रङ्ग देखै छी आदमीके, ओ मेलानिन खास अहाँके यूवी रेज नहि होइ छै, सूर्यके किरण 3 प्रकारके होइ छै खास कऽ यूवीए, यूवीबी, यूवीसी। यूवीसी के तऽ ओजोने ट्रैप कऽ लै छै, यूवीसी के आबऽ नहि दै छै इन्वायरमेंटमे, बाँकी अहाँके दूटा किरण यूवीए यूवीबी होइ छै। तऽ एहि सबसँ अहाँके स्किन कैंसरके खास कऽ के यूवीबी सब कहू ने अहाँके स्किन कैंसर सबके प्रोबेबिलिटी सब बढ़ै छै, विभिन्न अहाँके घामके रिएक्शन सब बढ़ै छै। ऑस्ट्रेलियामे एक तऽ फेयर स्किनके कारण ऊपरसँ अहाँके इक्वेटोरियल लाइनमे छै, तऽ ओतऽ अहाँके स्किन कैंसरमे खूब ज्यादा स्किन कैंसर खास कऽ कऽ जे अहाँके टाइप होइ छै अहाँके मेलानोमा भेल, स्क्वैमस सेल कार्सिनोमा भेल, ओ अहाँके स्क्वैमस सेल कार्सिनोमा धूपके किरणो होइ छै आर अहाँके चोट पटक एतौ तऽ बहुते कॉज होइ छै। लेकिन अहाँके मेलानोमा भेल, बीसीसी भेल, बेसल सेल कार्सिनोमा सब, ओ सब खास कऽ कऽ अहाँके यूवी रेज किरण सबसँ रिलेशन होइ छै। तऽ बेसी धूपवला एरियामे बेसी जे एक्सपोजर होइ छै तऽ अहाँके हरेक इंडिविजुअलके रिस्क होइ छै ओ सब होबऽके। तऽ प्रोटेक्शनके लेल की कऽ जा सकै छै, घाममे केना कमसँ कम अपन फेसके एक्सपोज कराबी, ताकि आरो भी खाली जे खुला पार्ट सब होइ छै केना कमसँ कम एक्सपोज कराबी। तऽ ओकर लेल उपाय सब कऽ छै, अहाँ सनस्क्रीन लगा कऽ चलू, हेड ट्याग लगा कऽ चलू, बाँकी अहाँके खास कऽ कऽ फेसमे देखने अहाँके कैंसर सब मेलानोमा बिस, कियाकि एक्सपोज पोर्शन छै। आर हमर सबके कल्चर की छै, सनस्क्रीन लगाबऽके कल्चर नहि छै, वेस्टर्न कल्चर छै लगबै छै। तऽ स्किनोमे आइ एहन समय आबि गेल छै जेना अपने कहल गेली ई बढ़ि रहल छै ई कैंसर सब, आदमी सबके एतऽके सेंसिटिव भेनाइ जरूरी छै। आब अवेयरनेस हमर सबके काम छै क्रिएट केनाइ कि आब स्किन कैंसरो सब बच, दोसर कैंसर नहि स्किनो कैंसर नामके एकटा चीज छै जेकि खूब लिथल भऽ सकै छै, इवन डेथ तक भऽ सकै छै स्किन कैंसरमे। ताहि लेल ई अवेयरनेस हमरे सबके काम छै। आइ छी जनकपुरमे हम छी तऽ एतऽके आदमी सबके छाला रोगोमे केना अवेयरनेस करबियै, स्किन कैंसरमे केना कहियै सनस्क्रीन लगाबै लेल, एकर बेनिफिट की, कैलाकि एकटा चीज छै कि सनस्क्रीनके की मानै छै, खाली सौन्दर्यके अथी मानै छै, फेयर भऽ जायब एतौ तऽ सनस्क्रीनके ओहियो बारेमे बहुत बेनिफिट सब छै, जेनाकि अपने कहली छालाके कैंसरो सब बचबै छै। अच्छा, जेना एखन हरेक व्यक्तिके चाहना होइ छै कि हम सुन्दर देखी, तऽ ओहिके लेल आदमी सब जे छै मार्केटमे विभिन्न जे प्रोडक्टके जे क्रीम सब जे छै से आदमी सब कीन कऽ लबै छै, लगबै छै, ओकरा ई नहि मालूम रहै छै कि ओहिके जे साइड इफेक्ट सेहो पड़ि सकैए बा किछु हो सके, तऽ ओ आदमीके जानकारी नहि छै। ई कतेक खराबी आदमीके कऽ सकै? जी मार्केटमे जेनाकि की होइ छै विभिन्न अहाँके प्रोडक्ट सब, तऽ की होइ छै जेनाकि ई भेल अहाँके कोन मार्केटमे खाली नहि फार्मेसीमे कोनो जाय डॉक्टर बिनाके फार्मेसी ओहो सब अहाँके दऽ देत, एज अ फार्मेसिस्ट भऽ कऽ अहाँके कए बेर अहाँके उल्टा पुल्टा क्रीम दऽ देत। तऽ क्रीम सबके बारेमे नॉलेज भेनाइ आरो छालामे किछो एहि समस्या कि तऽ अहाँके नीक देखाके कनि फेर देखाइ, हम कहै छी सबसँ पहिने छाला रोग विशेषज्ञसँ सम्पर्क करू, कैलाकि खूब खराब खराब क्रीम छै जे मार्केटमे भेटै छै। सब क्रीमके खराब नहि कहब, जेना मोइस्चराइजर सब नीक होइ छै, सनस्क्रीन नीक होइ छै, जे सनस्क्रीन ओकर बाहेक एकटा फेयरनेसके लेल अहाँके एकटा खूब फेमस क्रीम छै, सुनने आब नीला केयर तेला केयरके नामसँ, ओहने ओहने नाम सब छै। तऽ ओहिमे अहाँके की होइ छै बहुते कम्पोनेंट सब एड होइ छै जे अहाँके लॉन्ग टर्ममे ओहो अहाँके ठीक समयके लेल प्रयोग करू, खूब नीक स्किनके लेल, जेनाकि मैक्सिमम 1 मंथ तक यूज कऽ सकै छी। लगाबऽके तरीका होइ छै ओहे की होइ छै आदमीके नेचर कथी होइ छै, कएटा आदमीके भीतरसँ सेल्फिश होइ छै आदमी, तऽ की होइ छै जेनाकि कतहु बेर एना लगा लगा लेल तऽ बुझायल भी खूब नीक काम कर रहल है, आदमीके की आब मोन होइ छै एतनी क्रीमे खूब नीक आबि तऽ आरो लगू, ओहन करैत करैत फेस बिगड़ि जाइ छै ओहिसँ। एक तऽ लम्बा ड्यूरेशन लगबै छै, ओकर कम्पोनेंट सब जे होइ छै अहाँके ट्रिटिनोइन सब मिक्स होइ छै, स्टेरॉइड मिक्स होइ छै, ओहिसँ स्टेरॉइड डिपेंडेंट अहाँके डर्मेटाइटिस हो जाइ छै फेसमे। अहाँके ट्रिटिनोइन सबसँ रिटिनोइड डर्मेटाइटिस होइ छै, बिमिरा सब ई लाल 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 लाल, ओकर बाद फेस पील अप एनाइ। एचक्यूसँ अहाँके ओ क्रोनोसिस भऽ सकै छै, एक्जोजिनस क्रोनोसिस जे कहै छै। तऽ ओहिसँ की होइ छै, काला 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 भऽ जाइ छै कारी, आर ओ जाओ नहि खूब दिक्कत होइ छै। तेहन अहाँके क्रीम सब यूज करऽसँ आगाँ एक बेर हम की कहै छी कि कमसँ कम एकटा छाला रोग विशेषज्ञके सलाह लेनाइ खूब जरूरी छै। महिला सबमे खास कऽ कऽ अखनके जेनरेशनमे अगर देखल जाय तऽ फेसमे जे छै से विशेष ज्यादा जे छानीके मात्रा कहल जाइ छै, जे पूरे फेस ब्लैक भऽ जाइ छै, तऽ ओ की कारणसँ होबऽ समझै छै? अपने ई जेनाकि हाइपर पिगमेंटेशन कहल गेलै तऽ हाइपर पिगमेंटेशनके बहुते कॉज छै, एक्सप्लेनेशनमे 3-4 घंटे टाइम लागि जायत। तऽ एकटा अपन छाही कहल गेलै, एहिमे सबसँ कॉमन जे कहै छै हाइपर पिगमेंटेशन अक्वायर्ड मेलाजमा जे कहल जाइ छै। तऽ मेलाजमाके अहाँके प्रमुख 3 कारण छै। अपनेके मेलाजमा देखने हेबै ई पार्टमे, ई पार्टमे रेटिकुलेट नाकके भागमे से नाकमे कोनो कोनो केसमे मतलब प्रायः के 80% दुनू पार्ट रेटिकुलर आकारमे रेटिकुलेट पिगमेंटेशन कहै छै मेलाजमाके, जैसे मिसडायग्नोसिस नहि होइ। कए बेर कथी होइ छै दोसर टाइपके होइ छै, तऽ मेलाजमा छाही ओ भेल जे कॉमन अपना सब छै। 3टा कारणसँ ओकर रिलेशन होइ छै। एकटा तऽ यूवी रेज घामके किरण कहि दही, दोसर होइ छै अहाँके हाइपोथाइरोइडिज्मसँ एसोसिएटेड होइ छै, तऽ थाइरोइड फंक्शन टेस्ट करेनाइ जरूरी है। आर अपने देखा तेसर हार्मोनल रीजन सब जेनाकि देखने प्रेगनेंसीके बादमे नाम बढ़ै छै। ओकर बाद यंग गर्ल्समे यंग फीमेल्समे जे ओसीपी सब चलै छै, कॉन्ट्रासेप्टिव पिल सब जे हार्मोनके अथी मात्राके गड़बड़ा दै छै, ओकरो सबमे मेलाजमा होइ छै। तऽ एज अ डर्मेटोलॉजिस्ट ई चीज सबके हिस्ट्री रूल आउट केनाइ जरूरी छै मेलाजमा। सेकेंडरी मेलाजमाके कारण सब कनि ताप साप गरम तरम ओ खासै रिलेसन नहि छै, लेकिन सेकेंडरी रीजन सब छै। तऽ जे जे 4टा कारण कहली ओ कारणके रूल आउट केनाइ जरूरी छै। हाइपोथाइरोइडिज्म चाहिँ करेक्ट केनाइ जरूरी छै इन्डोक्रिनोलोजिस्ट लग जाकऽ। आइके यूवी रेजसँ रिलेसन छै तऽ सनस्क्रीन प्रोटेक्शन आरो रातिमे डिपिगमेंटिंग क्रीम सब होइ छै, कोजिक एसिड सब लैक्टिक एसिड सब देल जाइ छै। ट्रिपल कम्बिनेशन क्रीम अबै छै जेनाकि एचक्यू ट्रिटिनो स्टेरोइड, ओ जेनाकि अपने कहली मैक्सिमम 1 महीना तक बसै छै, लगाबऽके तरीका होइ छै ओकर। तऽ ई क्रीम सब अहाँ प्रयोग कऽ सकै छी मेलाजमाके। एकटा अपने जेना स्त्री रोग विशेषज्ञ सेहो छियै जी, तऽ जेना अखन ई जेना फाटी भर आदमीके सबसँ जे छै से महिला सबके कहल जाय तऽ जेना सबसँ मुख्य बॉडीके एकटा सुन्दर अङ्ग मानल जाइ छै, ओहिमे अखन विभिन्न प्रकारके जेना इन्फेक्शन अथवा विभिन्न प्रकारके जे छै से ओहिमे समस्या सब देखल गेलै, ई की कारणसँ होइ छै अथवा ई गर्मीमे विशेष ज्यादा जे छै से ई सब देखल गेल समस्या? हम अपने चाहने छी यौन रोग विशेषज्ञ रहली तऽ यौनके अन्तर्गत जे जते जे हमरमे होइ छै तऽ खास कऽ कऽ आइकाल्हि स्त्रीमे जे गर्मीमे जे समस्या सब होइ छै, स्त्रीमे नहि खाली मेलोमे ओ समस्या सब होइ छै, तऽ कॉमन समस्या सब भेलै। स्त्रीमे खास कऽ कऽ अहाँ देखू तऽ सर्वाइकल कैंसर जे एकटा कहै छै जे भाइरससँ रिलेसन होइ छै, ओ स्त्रीमे बेसी कॉमन छै, कॉमनेस्ट छै। तऽ अहाँके कॉमन कन्डीशन सब कहब ई यौन रोगके जे रोग सब होइ छै ओ अहाँके सेक्सुअली अक्वायर्ड होइ छै। मेनली सेक्सुअली अक्वायर्डमे अहाँके विभिन्न पड़ै छै, एलजीबी कहै छै, सैंक्रोइड सब कहै छै, सिफिलिस कहै छै। मेल आर फीमेल दुनूमे देखल जाइ छै, घाव ताव बनि जायत तो तक। बाँकी खास कऽ कऽ गर्मीके जे अपने सब अखन डिस्कशन कऽ रहल छी कैलाकि ताप बढ़ि गेल छै, तऽ गर्मीमे दुनूमे कॉमन स्त्रीमे मेलमे होवला कॉमन समस्या सब अहाँके की होइ छै अहाँके, लेकिन ओकरा सँगसँगै की होइ छै अहाँके डायबिटीज हेनाइ कम जरूरी होइ छै, नहियो भऽ सकै छै लेकिन रूल आउट केनाइ जरूरी छै। एकटा कैंडिडल इन्फेक्शन करै छै, कैंडिडल माने फंगल इन्फेक्शन। तऽ कैंडिडल इन्फेक्शन अहाँके स्त्रियोमे फंगल इन्फेक्शन आरो मेलोमे भऽ सकै छै, तऽ ओकरा लेल सेक्सुअल हिस्ट्री रूल आउट केनाइ जरूरी छै। घाममे बढ़ि जाइ छै, केला बढ़ि जाइ छै, कैलाकि नमी सब भऽ जाइ छै घाममे, तऽ ओकर कारण ई फंगल इन्फेक्शन बढ़ि जाइ छै। बाँकी अहाँके गुप्ताङ्गमे स्त्रीमे एतऽ तऽ अहाँके टीनिया इन्फेक्शन, अहाँके दोसर फंगल इन्फेक्शन जे सबसँ कॉमन छै ओ अहाँके गर्मीमे अहाँके ह्युमिडिटीमे सर्भाइभे करै छै, थ्राइभ करै छै, बेसी गर्मी बेसी पसिना रहल तऽ अहाँके फंगस सब ओहिमे खूब बेसी। बाँकी अहाँके गर्मीमे की होइ छै कखनो काल पसिना तसिना अपलोड भऽ गेल तऽ फोलिकुलाइटिस भऽ सकै छै, ई फोड़ा फोड़ा जेना अहाँके कोनो गुप्ताङ्ग सबमे, तऽ ई अहाँके गर्मीसँ रिलेटेड। जेना एकर बचबाक किछु टिप्स हम चाहै छी कि अपने सोचि सबके दऽ देल। बचबऽके मेन टिप्स तऽ ई छै गर्मीमे अहाँ ड्राई राखू ओहि एरियाके पूरे कम्प्लीटली। अहाँके बेसी मोइस्चर यूज नहि करैके ओहिमे। जेनाकि की होइ छै अहाँके, कएटा आदमीके की बुझाइ छै, साफ करऽके चाही डेली पानि लऽ कऽ। पानि एकटा थ्राइविंग ग्राउंड छै अहाँके कीटाणु सब, होइन? ताहि लेल मोइस्चर नहि, सुक्खा अहाँके नैपकिन यूज करऽके चाही, बेसी हासो नहि होबऽके चाही। मोइस्चर सकभर अवॉइड करी ओ एरियामे, सुक्खा राखी ओ एरियाके, हमर इएह कहना। बेसी ओकरा बेसी आसली वास त्वास तो नहि करे। जेना ई लोशन सब जे लगबै छै अखन आदमी सब, तऽ ओ सब कतेक खराबी कऽ सकैए अथवा नीक होइ छै? जी, मोइस्चराइजिंग लोशन अपनेके की होइ छै, जकर ड्राई स्किन सब रहै कि तऽ नॉर्मलो स्किन छै, तऽ ऑब्वियसली मोइस्चराइजर अहाँके स्किनके खूब मोइस्ट राखत। तऽ ओ लोशनके हम कहै छी जे जाहिमे खूब नीक इन्ग्रीडियंट सब एडेड छै, तऽ लोशन आर क्रीम डेली रूटीनमे रखनाइ खूब जरूरी होइ छै। हमरा नहि लगैए लोशनसँ कोनो खराबी करैत छै। अपने एक जे केश प्रत्यारोपण सेहो करै छियै, तऽ ई केश जे छै से अखन आब जेना मानसून शुरू शुरू हेतै तऽ बरसातके समयमे जे छै से विशेष आदमी सबके केश टूटै छै। आ केश जे छै से आदमीके फेस बहुत जेहन होइ, लेकिन केशसँ आदमीके एकदम सौन्दर्य देखऽ मिलल, अथवा पुरुष या महिला। ओ केश पुरुषोके आइ काल्हि जे छै से विशेष झड़ल आ महिलोके जे छै से विशेष झड़, मतलब टूटै छै केश, तऽ ओकरा केना रोकल जाय आ ओ कारण की छै जे एतेक झड़ै रहल छै? सारी से अभी हेयर लॉसके बात भेल, तऽ हेयर लॉसमे सबसँ पहिने हम अपनेके कहऽ चाहै छी कि हेयर लॉसके फीमेल आरो मेलमे different pattern of hair loss होइ छै। मेलमे खास कऽ कऽ सबसँ कॉमनेस्ट हेयर लॉस कहल जाइ छै एमटीबी, मेल टाइप बाल्डनेसके। तऽ मेल टाइप बाल्डनेस की छै, अहाँके हार्मोनसँ रिलेटेड छै। मेल हार्मोन जे डीएसटी कहै छै, ड्राई हाइड्रोक्सी टेस्टोस्टेरोन, टेस्टोस्टेरोनके पोटेंट फॉर्म छै, एक्टिव। तऽ ओ रिसेप्टर सेंसिटिविटी भऽ जाइ छै जे अहाँके बीच भागमे देखब आर आगाँके साइड साइडसँ मेलके उड़ै छै, तऽ ओकरा एमटीबी कहै छै। तऽ मेलमे सबसँ कॉमन ओ छै। फीमेलमे अपनेके सबसँ कॉमन कहै छै सीटीई। सीटीई माने कि तऽ टेलोजेन इफ्लुवियम कहै छै, जाहिमे टेलोजेन हेयरके लॉस होइ छै। एफटीबीओ होइ छै, एफटीबी फीमेलमे नहि होइ छै से बात नहि छै, लेकिन खूब रेयर। सबसँ कॉमनेस्ट मेलमे एमटीबी, फीमेलमे सीटी। सीटीमे ईमे की जेनाकि मेलमे पैटर्न होइ छै, एहि साइडसँ लॉस भेल, टेम्पोरलसँ अहाँके ई बीचके रिजनसँ लॉस भेल, तेनाही फीमेल सबमे डिफ्यूज लॉस होइ छै पूरा माथमा, माने देखब खूब पातर भऽ गेल कपाल तपाल, ओकरा टेलोजेन इफ्लुवियम कहै छै। ओकर रिलेसन कथीसँ होइ छै तऽ मेडिकल कन्डिशन सब होइ छै, अहाँके कोनो थाइरोइड डिसऑर्डर सब भेल, कोनो इलनेस सब भेल, कोनो दबाइ खा रहल छी कोनो चीजके, कि तऽ नहि कभी मौसम तौसम चेंजसँ कथी होइ छै अहाँके सेबोरिक डर्माटाइटिस, अहाँके डेंड्रफके समस्या सब ओ जमि जाइ छै। ओ one of the major factor of hair loss छै दुनू केसमे, फीमेल प्लस मेल। बाँकी अहाँके कॉमन कन्डिशन सबमे एलोपेसिया एरियाटा जे ऑटो इम्यून कन्डिशन छै, जाहिमे एंटीबॉडीए अहाँके कपालके डिस्ट्रॉय करै छै, बॉडीएमे डेवलप होइ छै, ओ हेयर फॉलिकलके पातर कऽ कऽ केश सब उड़बै छै। तेनाही विभिन्न हेयर टाइपके लॉसके लेल विभिन्न तरीकाके ट्रीटमेंट छै। तऽ ई डेंड्रफ जेना अपना सबमे रुसी कहल जाइ छै, ओ बॉडीके लेल कतेक खराबी कऽ सकै? बॉडीके लेल खूब खराब चीज छै। ओ सेबोरिक डर्माटाइटिस मेडिकल टर्म कहल जाइ छै। वहाँके केना अपना सब डायग्नोस करै छै, ग्रीसी स्केल होइ छै, माने चिपचिपा स्केल, कोनो कोनोमे ड्राई स्केल, लेकिन प्रायः चिपचिपा होइ छै। One of the major contributing factor for hair loss छै ओ। ताकि डेंड्रफ बॉडीमे भेल, दोसरो पार्टमे भऽ सकै छै, खाली केसेमे नहि, दोसरो हेयर सबमे कतहु भऽ सकै छै। तऽ अहाँके डायरेक्ट टेलिंग छै ओकर हेयर लॉसके डेंड्रफ से। ताहि लेल डेंड्रफके कीटोकोनाजोल, सैलिसाइलिक एसिड सबसँ ओ अहाँके केनाइ आरो कंट्रोल केनाइ जरूरी होइ छै ताकि हेयर लॉस नहि होइ। टुडे टॉकमे बेर मचो करे छोट विश्राम के विश्राम बाद के उपस्थित होइ छै। फिर सब विश्राम बाद टुडे टॉकमे अपने सब गोटेके स्वागत अछि। अखन केसके बात अपना सब जेना केलियै, ई शैम्पू सब विभिन्न प्रकारके अखन मार्केटमे एवेलेबल छै, विभिन्न ठाममे प्रचार प्रसार सब देखली कि ई शैम्पू लगेलासँ जे छै से बहुत ज्यादा नीक हेतै। जेना कतहु आदिके देखली शैम्पू तऽ कतहु प्याजके जे देखली जे शैम्पू सब निकलै छै, तऽ ई चीज सब सब वास्तवमे की ई सब नीक छै कि ओ सब खराबी कऽ सकै केसमे? नीक खराबियोसँ बेसी हमर सबके जे डॉक्टर लाइन, जे डर्मेटोलॉजी लाइनमे हमसब की माँगै छी आरो की बुझै छी, एके गो चीज, evidence based medicine. Evidence based medicine केना कऽ कऽ अबै छै अहाँके रिसर्चसँ, जाके हजारो लाखो आदमीमे पहिने कयल जाइ छै, ओकर स्टडी लिखल जाइ छै आरो पब्लिकेशन कयल जाइ छै। ओ रिसर्चके हमसब स्टैंडर्ड मानै छी। तऽ की होइ छै जेनाकि केसके विभिन्न मेडिकल विधि सब, जेनाकि मोनोक्सिडिल सब छै, अहाँके पीआरपी जीएफसी, ई सब पूरे रिसर्च प्रूवेल। छै। अहाँके ग्रेड 1 सिस्टमिक रिव्यू सब रिपोर्ट आयल छै एकर। बाँकी जे अपने बात कयल गेलै कि जे नया नया मार्केटमे आयल छै ईसब, हम हमर सीधा की कहना है, कनिको एहिमे स्टडी नहि कयल गेल छै, तऽ एहि लेल अखन कन्क्लूड नहि करऽ मिलतै ई नीक प्रोडक्ट छै कि खराब प्रोडक्ट छै। लेकिन जे प्रचारबाजी भऽ रहल छै अपनेके, जेनाकि ई केस एना ओना आबि जेतौ एतऽ ओतऽ, ओ सरासर गलत भऽ रहल छै। एकर प्रचारबाजी बिना रिसर्च केने ओ अहाँके निकाय सबके ई एहिमे जोर देबऽके चाही जे अहाँके ई कंट्रोल करऽवला डिपार्टमेंट सब छै कि ई प्रोडक्ट सबके कनि कंट्रोल करऽके चाही। बिना रिसर्च केने एना प्रचारबाजी नहि, हम नहि कहि सकै छी एहिसँ एतै नहि एतै, आबिओ सकै छै खूब नीक, लेकिन जाबे तक कोनो नीक पेपर पब्लिश नहि भेल छै, जाबे तक हमसब देखने नहि छी, हमर विचारसँ खूब खराब प्रचारबाजी अहाँके सोशल मीडियामे भऽ रहल छै आरो सोच जनता सबके ठगल भए रहल छै। जेना अखन गर्मीमे बहुत ज्यादा फेसमे ओइलीपन जेना चिपचिपाहट देखल जाइ छै, ओ की कारणसँ होइत हैत? जी, अपनेके की होइ छै, फेसमे ग्रन्थि होइ छै अहाँके, खास कऽ कऽ फेसके मेन अहाँके सेबेसियस ग्लैंड कहै छै ओकरा, ग्रन्थि, तऽ ओ अहाँके सेबम प्रोड्यूस करै छै। सेबम कनि चिपचिपा, जकर बेसी सेबम प्रोडक्शन छै एक्ने डन्डीफोर सबके समस्याओ अबै छै। तऽ अहाँके मेन रीजन ओ छै अहाँके पसीना, स्वेट ग्लैंड सब तऽ भइए गेल जाहिसँ पसीना छै, बाँकी चिपचिपा एतौ तऽ सेबेसियस ग्लैंडके प्रोडक्शन सब गर्मीमे बढ़ि कऽ ओ अहाँके एकर चिपचिपा लागि जाइ छै फेस। फेरसँ जे छै से आब अपना सब कनिक फेर राजनीतिकमे फेर जाइ छी। जेना अखन अपनेके सरकार बनल छै, अपनेके पार्टीसँ एखन जे छै से मुख्यमंत्री अखन नवनियुक्त भेलखिन हेँ, अखन हुनका कतेक ज्यादा जे छै से प्राइवेट होइ अथवा सरकारी जे छै से अस्पताल सबमे की केलासँ हुनका बेटर हेतै, की हेल्थ सेक्टरमे जे छै से हुनका लेबाक चाही जे आदमीके ओहिसँ लाभ लऽ सकतै? जी, हमहूँ ई चीजमे खूब इंटरेस्ट छी जे अपने क्वेश्चन कए देली। हमहूँ जखनसँ मुख्यमंत्री भेला तऽ हमहूँ जेनाकि जनमे करै छी, हम रिलेटेड छी, तऽ हेल्थके हमहूँ किछु सल्लाह विचार देने छलियनि हामीले अब पार्टी अध्यक्षजीके, अब सी एम ओ सँ भेटऽ जा रहल छी। तऽ हेल्थ रिलेटेड जेनाकि हरेक फील्डमे विज्ञ होइ छै एकटा हेल्थ रिलेटेड, तऽ जाबे तक हेल्थ रिलेटेड विज्ञ हुनका माने कि नहि कहतै कि ई डाइरेक्शनमे जाइके लेल, ताबे तक माने कि परफेक्शन अपना सब जे मधेशके बात करै छी, कोन कोन नीति लेबै, कथी लेबै, की कयल जा सकै जाहिसँ हेल्थ इम्प्रूव हेतै। हमरा लगे एकटा डॉक्टर जे प्रोफेशनमे छै ओहिसँ नीक केकरो नहि मालूम छै की कमी कमजोरी छै, कथी कऽ जा सकै छै। तऽ as a doctor, as a dermatologist हमरो कर्तव्य अइ कि हुनका ई हेल्थ सेक्टर, खास कऽ मधेशके आब सीएम बनला, आब नीक नीक आब कार्य हेतै से पूरा विश्वास अइ हमरा आब पूरे प्रदेश भरिमे। आरो हेल्थमे हमरो कर्तव्य बनैए कि हुनका जाकऽ हेल्थके एडवाइस दियौन कि अहाँके हेल्थमे ई ई चीज केलासँ अहाँके मधेश प्रदेशके जे जकरा लेल लड़ि रहल छनि आइ तक, माने कि हमहूँ पर्सनली, तऽ आशा अइ कि जे हम कहबै से लागू हेतै प्रदेशमे। तऽ हुनकासँ मीटिंगो करऽ जाइ छी, अहाँके हेल्थके लेल डिस्कसो सब हेतै, आ जे जते विकृति अइ जे पुरान आदमी सब छोड़ि कऽ गेल छै तऽ ओ विकृतियोके सुधार करऽके छै। ताहि लेल हमरा अपने आशा अइ कि पॉजिटिव डायरेक्शनमे। जेना अपने सबके पार्टीसँ महेश जीके नाम हमसब मुख्यमंत्रीमे जे लास्ट लास्ट तक बुझैत रही, लेकिन अचानक जे कहै छी राजनीतिकमे किछु उथल पुथल हो सके, जेना सब जे शक्ति सिंह जीके जे छै से हुनकर नेतृत्वमे देलखिन मुख्यमंत्रीके, ई की भेलै, की छै आंतरिक तऽ की हेतै, अपने सबके पार्टी सबके बात छै, अपने सबके जानकारी तऽ हेतै, की भेलै एहन जे छै जे पारा एके बेर उलटि गेलै? जी चांदनी जी, अब पार्टीके बात तऽ छै, लेकिन अपने मालूम है हमर पर्सनैलिटी, हम खास कऽ कऽ हम अपन प्योर अपन काममे व्यस्त रहै छी, आर पार्टीके खासे मीटिंग डिस्कशनमे कनि कमे हमरा टाइम भेटैए। कहू ने जे आन्तरिक बात जे हमरा ई मालूम है ओहन किछु आइडिया तऽ नहि है, लेकिन हम की कहऽ चाहै छी जे अखन जे मुख्यमंत्री बनलन सतीश सिंह, आब हुनका पर एकटा बड़का जिम्मेवारी, ई प्रदेशके केना नाम अहाँके केना नीक करऽके छै, हरेक क्षेत्रमे शिक्षा स्वास्थ्य सब क्षेत्रमे प्रदेशके केना क्वालिटी बनायल जाय। खूब नीक वोट लायल छथिन, ओ खूब डायनामिक पर्सनैलिटी छथिन जे अखन मुख्यमंत्री बनलखिन हँ। तनि लेल आब जे बनलखिन से बनि गेलखिन, आब अपना सब ओकरा पाछा नहि कऽ सकै छी। पार्टीमे के की डिस्कशन भेलै हमरा आइडिया नहि, कैलाकि हम अपन क्षेत्रमे व्यस्त रहै छी, हमर गोल फोकस अइ। लेकिन आब बनि गेलखिन तऽ आस अइ एज अ डॉक्टर कहू ने, एज हमर प्रोफेशन आरो पार्टियोके एकटा सदस्यके मार्फत एकटा आस अइ कि हरेक क्षेत्रमे आब सुधारके शुरुआत भऽ चुकल। पर अपने एक जे अरे आप अन्य पार्टी में नहीं जाबो, अब जनमत किया होगा उसके लिए और पार्टी तो छलै। आब जनमत पार्टी रोजके चाहने छी। मेन हमर ई है कि आब एली जेनाकि एमडी कऽ कऽ तऽ देखली खूब विकृति सब छै, तऽ एकटा चीज तऽ छलै कि पावर चाही। हम खास कऽ आब सीधा सीधा बात करब तऽ जेना इंडिपेंडेंट हम छली अहाँके नॉमिनेशन दियोमे एज अ इंडिपेंडेंट जइए लड़िए के एकटा छलै। एनो तऽ जनमतसँ इन्फॉर्मेशन भेलै कि लड़ऽवला छी, एतऽ तऽ खूब डाइनेमिक कैंडिडेट छै एतऽ। तऽ हम कथी रियलाइज केली कि हमर जे मिशन अइ अहाँके जे हम देखऽ चाहै छी मध्य प्रदेशमे, हमरा ओ मिशनके लेल प्लस पॉइंट भेटत। जनमत किया जुड़ि गेल, जनमते किया जे अहाँ कहै छी दोसरोमे तऽ जा सकै। नेपाली काङ्ग्रेस पैघ पैघ जे छै से पार्टी सब। तऽ हम की सोचली कि हमरामे जे आक्रोश छलै ओहि टाइममे सब ई घिना गेल छै, नीक करऽके छै स्वास्थ्य तऽ ओहने आक्रोश हम डॉक्टर सीखे रहथिन देखे फेर ओहि टाइममे कहब तऽ हमरासँ 10 गुना बेसी आक्रोश छलनि हुनकामे अपन टाइममे जे। तब हुनकर एकटा विजन एकटा देखली नयाँ पार्टी आयल छै जनमत पार्टी, पुरान पार्टीके तऽ देखते आयल छी ने, हमहूँ देखते आयल छी। आइ हमरा आक्रोश केला आयल कि लड़ऽ पड़त ई पुरान पार्टीके सिस्टमके कारण पक्के। तऽ जनमतके एकटा मौका नहि भेटल छै। एक बेर हम जनमतमे जाइ छी अहाँके डॉक्टर सीके राउतोमे हमरा छलै कि हँ ये नीक आदमीसँ जुड़ऽ पेरी कहि कऽ एक बेर किया नहि हम ज्वाइन कए देखै छी की की कऽ सकै छी जनमत पार्टीमे ज्वाइन कऽ कऽ। आब उएह कहली आस छै आब जनमत पार्टी नीक करतै कहि कऽ, तऽ एहि एकटा आस छै कि जनमत पार्टियो पुरान पार्टी जेहन डाइरेक्शनमे नहि चलि जाय। हमरो बहुते बड़का आस छै कहै छै चाहने छै जे जनमत पार्टीमे हम ज्वाइन केली आब किछो नीक हैत कहि कऽ, तो आस नीक नहि आयत तऽ दिल टूटि जायत। यदि अगर ओहिठाम सब पार्टीके अपना अपना एकटा अपेक्षा रहै कि वास्तवमे हमर सरकार बनलैए तऽ नीक हेतै, अगर सब पार्टी ओहने बात होइ छै तऽ अगर बाइ the way अगर नहि भेलै तऽ केहन एक्शन अहाँ सब लेबै? किया तऽ अहाँ सब एकटा युवा छी, एकटा एजुकेटेड व्यक्ति छियै आओर सदस्य एकटा छी पार्टीके, तऽ केहन एक्शन लेबै? जी एकदम ठीक कहल गेल। जेनाकि आब जनमत पार्टीसँ आस छै आदमी सबके, नयाँ पार्टी से आब एलैए, आब एहिबेर नीको वोट लेलकै, दोसर बेर आब नीक काम करतै तऽ आरो डबल पार्टीके व्यक्ति सब जे छै से आदमी मतलब जे गलत अगर काज हुनका नजरमे गलते भेल, इंजीनियरके जे छै रामानन्द चौक पीटल गेल रहै तऽ हुनका नजरमे ओ व्यक्ति खराब रहै, आब भ्रष्टाचारी केने रहै, तऽ आब तऽ अहाँ सबके सरकार छै कतेक स्टैंड हुनका लेबाक चाही, की केहन केहन स्टैंड लेनाइ हमरा जरूरी छै? जी जाने जे अपन ठीक कहल गेल। एज अ पर्सनल जे हमर बात अपने कऽ रहल छी, यदि कि पार्टी नीक डाइरेक्शनमे नहि गेलै तऽ हम की करबै, तऽ हम की करबै पार्टी डाइरेक्ट जे नेतृत्व छै पार्टीके अध्यक्षजीसँ लऽ कऽ सब गोटेके करेक्शन केनाइ जरूरी छै। जेनाकि एज अ पार्टी मेम्बर कहू जे सदस्य छी हम मधेश, हमरो कर्तव्य बनै कि रङ डाइरेक्शनमे जाइ छै तऽ जाकऽ सीधे अध्यक्षजीके नाम जाके समझा सके कि अहाँके पार्टी रङ डाइरेक्शनमे जा, एकरा करेक्शन करू नहि तऽ पुराने पार्टी सब जेना होत। हमरा से अध्यक्षोजीके की छै एकटा अहाँके फिलोसोफी कहै छै कोनो कम्प्लेन छै कोनो अथी छै डाइरेक्ट हमरासँ बात करू, सीधे आबि कऽ कोनो रङ कोर्समे जा रहल छै कि पार्टी आर चाहने थिए यहाँ कोइ सिरियस भऽ गेल अपने ई बात निकालली, हम आइसँ 3 दिन आगाँ सीधे अध्यक्षजीसँ भेट कऽ के आयल छी 15 मिनट पर, हुनका हम डाइरेक्ट कहली कोन कोन डाइरेक्शनमे की की अइ रियलिटी हुनका समझा कऽ आबि गेलै हम। तऽ हमर सबके काम अइ कोनो रङ डाइरेक्शनमे जाइ छै करेक्शन केनाइ, बजनाइ सब चीज नहि ओ तो ठीक नहि, राइट डाइरेक्शनमे जा रहल छै तऽ ताली देनाइ। स्वास्थ्य क्षेत्रमे जखन जे अगर अपने प्रदेश सभामे अगर रीति वास्तवमे अपने विजयी भऽ चुकल तऽ ओहिमे सब चीज अबितै, जेनाकि कृषिसँ लऽ कऽ हरेक चीज, तऽ ओहिमे अखन जेना हुनका सबके विशेष जोर छै जेना कृषिपर जे हुनका सबके मल खाद आब ओहिमे पानि सबके हुनका सबके सुविधा होबाक चाही, आब धानके रोपनीके समय आबि चुकल छै तऽ ओहिमे हुनका सबके कतेक देखलियै जे जी अपने देखले यहाँ कि कृषिके लेल खास कऽ कऽ खूब फोकस छै, जेना मल खादके समस्या सब छै जे किसान सबके, आरो कृषि आधुनिकीकरण जे कहै छै, जेनाकि देखै छै एकटा हमरा प्रमुख हमर विचारसँ की लागि रहल अइ, जेनाकि अखनके मालूम युवा सब अहाँके सब विदेश कमाइ भऽ रहल छै, मधेसो सब आब एतऽ कृषि करतै से छै प्रमुख समस्या हमर विचारमे। जेनाकि नहि होइ छलै जमिन सब छै बड़, अखन हमर सबके एहन गति अइ कि बाहरसँ इम्पोर्ट करऽ पड़ि रहल अइ अहाँके मालूम अइ खाद्यके वस्तु सब एतऽ ओतऽ। तऽ मेन अखन समस्या की है, युवा सब विदेश पलायन भऽ रहल छै। आरो आबऽवला समयमे आरो समस्या हेतै, देखब सब खेत सब अहाँके बाजो भऽ जेतै, कोनो खेती तेती नहि हेतै। तऽ आधुनिकीकरणके एकटा बात छै जे कहलखिन हँ, तऽ आधुनिकीकरणमे बहुते चीज सब होइ छै, जेनाकि भीजल तऽ छैहे हुनकर अध्यक्षजीके, आरो जे बसन्त कुशवाहा जी छलथि कृषि मन्त्रालयमे, जनिते छी केहन प्रोजेक्ट सब लेने छलाह। हमर खास कऽ कऽ विजन की अइ, बड़का देशसँ किया नहि सीखब अहाँके कृषि मोडर्नाइजेशन जकरा कहै छै। एकटा हम वीडियो अहाँके कहि दै छी, एकटा ड्रोन एग्रीकल्चर छलै। जेनाकि ड्रोन एग्रीकल्चरमे की होइ छै, जेनाकि आइ काल्हिके युवा सब विदेश पलायन होइ छै, आरो खेती करऽवला केओ नहि छै, तऽ अहाँके ड्रोन टेक्नोलोजीके सँ लऽ कऽ अहाँके बड़का ड्रोन होइ छै जे अहाँके ई व्यू सब एतऽ ओतऽ पूरा ड्रोन चलाउ अहाँ, आरो पूरे कृषिके आधुनिकीकरण करू। तऽ ओ प्रोजेक्ट सब आनि सकै छै कृषिके विकास कर। आ जेना अपनेके देखैत रहै छी जे विभिन्न गाम सबमे जाकऽ जे स्वास्थ्य चेकअप करै छै अपने सब, निःशुल्क जैसे स्वास्थ्य शिविर लगबै छियै, तऽ ओहिठाम बहुत ज्यादा बिरामी सबके देखै छियै चाप, ओहोमे खास कऽ कऽ स्किनके प्रॉब्लम ग्रामीणमे बेसी रहै छै, ताहिमे सरकारके केहन भूमिका खेल देबाक चाही? जी जी, एहिमे केहन जेनाकि स्वास्थ्य जेनाकि पहिने अपनेके कहि चुकल खूब सेन्सिटिव चीज छै। जेनाकि घरेमे जाइ छलै घर दैलो चुनावेमे, तऽ केकरो घर नहि छलै जतऽसँ पर्चा नहि निकलल छलै से ओके मारूमे कहियो देने छै। हम एज अ छाला रोग विशेषज्ञ हमर लिमिटेड अथी अइ, जेनाकि हेल्थ कैम्प करै छै कोनो अपने दबाइ सब, हेल्थ कैम्प इवन फुल फ्लेज रहै छै कि खाली देखऽके नहि, अहाँके जेना दिनाके 1.5 महीनाके दबाइ अइ तऽ 5,000के दबाइयो दऽ दै छै, लाखोके खर्च करै छै, जे अबैए से खर्च कऽ दै छै। एकटा समाज सेवा हेतै कहि कऽ, कैलाकि ओना ओ छालाके महग महग दबाइ होइ छै तऽ अफोर्ड केनाइ कनि दिक्कत छै। तऽ एज अ डर्मेटोलॉजिस्ट हमर अथी एकटा आशा रहै, कहू एकटा अपन पार्टियोसँ जे सी एम बनला, हम छाला ने एकटा कहै छै एकटा डायनेमिक डॉक्टर सबके ग्रुप बनायल छै, जे अहाँके नहि एकटा घर दैलो कार्यक्रम आयल डायनेमिक डॉक्टर सब, आरो जे मोबाइल एम्बुलेंस अहाँ देखैत हेबै जे हमर कॉन्सेप्ट अइ। तऽ अहाँके की छै एकटा समस्या, हम छाला रोग मात्रै छी तऽ हमर टीम सब छै जेनाकि हड्डीके डॉक्टर, मेडिसिनके डॉक्टर, एकटा टीम क्रिएट कयल जाय अहाँके गवर्नमेंटल लेवल डायनेमिक टीम, जे जाकऽ अहाँके हरेक जिला जिलामे जाकऽ आरो ध्यानो सँग सँगे देतै। तऽ अहाँके कमसँ कम आदमी सबके प्राइमरी कोनो के केओ मतलब कि नहि देखेने छथि कि डॉक्टर सब केकरो रोग शोक छै, अहाँके एक तऽ अवेयरनेस प्रिवेंशन प्रोग्राम सबके देखऽके छै, कए गोटा नहि होइ छै किछु कफो आयल इहो आयल तऽ अहाँके एन सी क्रिया केलक देखाबऽ नहि, ताहिसँ की हेतै प्रिवेंशनो भऽ जेतै, जकर जकर रोग नहि निकलल छै ओकरो सबके रोग निकलि जेतै। आरो लैब जाँचो अहाँके फ्रीमे भऽ जेतै, जेना मोबाइल लैबके बात केने छी, कैलाकि की समस्या छै हमहूँ छाला रोगमे कोनो कोनो जाँच हेतै छै, जाँच नहि एवेलेबल होइ छै, जेना रिएक्शन होइ छै केकरो तऽ फॉलोअपमे लॉस्ट भऽ जाइ, हम कहै छी जाँच करू ओ जाँच आयल नहि आयल, तऽ मोबाइल लैब एकटा रहल तऽ ओतहि जाँच कऽ कऽ तुरन्त टेंशन। तऽ आरो ई छाला तक मात्रै सीमित नहि, हड्डीवला डॉक्टर, मेडिसिनवला सब विशेषज्ञ टोली एकटा जे बड़का बड़का जगहसँ पढ़ि कऽ आयल छै, स्वस्थ मधेशके एकटा भिजन होकर चलैत छै। आब अपनेके अगला रणनीति की छै? जी, अगला रणनीति तऽ जेना पनि चान्नी कि अखन तऽ खास कऽ कऽ अखन तऽ आब हाथ बन्हायल अइ, आब देखै छी कि की की पार लगतै, कथी सम्भव छै हमर तरफसँ से तऽ हम कए रहल छी। आब बातचीत हेतै, आब जेनाकि हमर विजन जे अखने बात करी ओ विजन इम्प्लीमेंटो करैके बातचीत हेतै। आ अगला बेरमे चाहै छी कि जनता सब एक बेर हमरामे विश्वास करौ। तऽ हम जेनाकि जनता सब अखनो देखै छथिन कि जते हमरासँ पार लागि रहल हम करै छी, जा रहल छी, जते हमरासँ पार होतै, जेनाकि हरेक महीनामे फ्री स्वास्थ्य शिविर केलहुँ, लाखोके खर्च केलहुँ, तऽ जनता सब कमसँ कम ओ देख कऽ एक मौका दऽ दै हमरा नेक्स्ट टाइमके लेल, ताकि हम अपन जे फ्रीली जे हम सोचने छी एहन बनेबै जे एकटा विजन अइ ओ हम पूरा कऽ सकू। जी, किछु अपने कार्यक्रम मार्फत जे छै से स्किनके किछु टिप्स अपने देबऽ चाहि रहल छी तऽ हम विचारी कि अपने राखि दिअ जाए। आब खास कऽ कऽ गर्मीके महीना छै समर टाइम, तऽ समर टाइमके लेल खास कऽ कऽ अखनके करेंट टिप्स कहै छी अहाँके डेली रूटीनमे लाबऽवला चीज सब, एकटा तऽ सनस्क्रीन भऽ गेलै जे एक्ने प्रोन स्किन अइ जकर डंडीफोर सब छै, नॉन कोमेडोजेनिक सनस्क्रीन यूज करू, नहि जकर एकदमै ठीक अइ तऽ ओ सनस्क्रीन यूज करू, कोमेडोजेनिक आओर नॉन कोमेडोजेनिक ओहिसँ यूज। घाममे जाइ छी 4-4 घंटामे सनस्क्रीन रिपीट कयल करू। घाममे निकलऽसँ 20 मिनट आगाँ सनस्क्रीन लगायल करू। बॉडीके मॉइस्चराइज करू। ओकर बाद ई डैंड्रफ है तऽ कीटोकोनाजोल युक्त शैम्पू सब यूज करू। इएह हम टिप सब देबऽ चाहै छी। आरो बाकी सब तऽ चाहिए हेल्दी डाइट मेंटेन करू, पानि तानि बेसी पीऊ, कैलाकि गर्मीमे डिहाइड्रेशनके समस्या, तऽ पानिके इनटेक बढ़ाउ, स्वस्थ खाना खाउ, एते हम कहऽ चाहै छी। नहि, अगर अहाँ सबके कोनो एहन स्किनके प्रॉब्लम अछि, यौन के अगर प्रॉब्लम अछि तऽ अपने सब आबि कऽ जे छै से जनकपुर धामके गेटवे मोरे चौक पर छनि हिनकर क्लिनिक आ बहुत जे छै नीकसँ ट्रीटमेंट करै छथिन। आ ओना काठमाण्डूमे जे छै से हिनकर क्लिनिक छनि। अहाँ सब कोनो ठाम जे छै से हिनकासँ उपचार करा सकै छी। आ हमरा सबके एतेक व्यस्तके बावजूद भी किएक तऽ राजनीतिक क्षेत्रमे सेहो सक्रिय छथिन आ डॉक्टर सबके तऽ बुझबे करै छी कतेक व्यस्तता रहै छै, खास कऽ गर्मी छै तऽ विभिन्न अझ स्किन रोग सबके समस्या सब लऽ कऽ पेशेंट सब अबैत रहै छनि, तऽ ओहिमे हमरा सबके एतेक समय निकालि कऽ बातचीत केलखिन कार्यक्रममे, तऽ ओहिके लेल हृदयसँ धन्यवाद। एहि कार्यक्रमसँ विदा। नमस्कार।